देखियौ खाना एतऽ बनैया आ हैया अपना इम्हर के साधु जी सेहो छथि खाना बनबै। चिन्हलियै सब गोटा? और दियौ जो भऽ गेलै, भऽ गेलै। फोटो बस। अखन देखियौ घर जा रहल छी, एकर सबके नाटक देखियौ। हैया रे, घर चल रे। देखै छियै पगला सबके नाटक। एना के सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी हम दुनू भाय और स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ हम दुनू भाय अखन जा रहल छी, देखियौ ई सिमरा के रोड है, अन्हार छै बहुत, अहाँ सबके नहि सिमरा सूझै छै। नेहालपुर के। हाँ, तऽ हम दुनू अखन जाइ छी निमंत्रण खाय लए, नौत आयल हमरा दुनू के ब्राह्मण भोजन। हाँ, किछु ब्राह्मण जे छथि अहाँके पहुँचल छथि ओहिठाम, किछु ब्राह्मण नहि एलथि हँ। हम दुनू अखन रस्तेमे छी। तऽ चलू, अहाँ सब गोटाके भोज भात वाला ब्लॉग बहुत नीक लागैए, अहाँ सब देखू। और हमर भायके जे छै अहाँके काल्हि मैच है, ई अहाँके अपने बतायत, अहाँ कहियौ। देखियौ, मैच तऽ हम कते जगह खेलऽ गेल छी, लेकिन ई पहिल बेर हम अपन गाँवके रिप्रेजेंट कऽ रहल छी जे चतरियाके तरफसँ, मतलब चतरियाके नामसँ हम एंट्री लेलहुँ हेँ पंचोभमे चतरिया इलेवनके तरफसँ। तऽ काल्हि हमर सबके पहिल मैच अइ, जाहिमे हमर सबके मतलब गाँवमे गाँव, मतलब बाँकी प्लेयर तऽ हम मैनेज केलहुँ हेँ बाहरसँ, लेकिन गाँवके छथि अमित आओर गुड्डू भैया जे छथि, हमरा बहुत सपोर्ट केलथि हेँ। ओ एज ऑलराउंडर हमरा साथे जा रहल छथि। वएह कहलथि जे अथी बहुत जगह खेलने छऽ बौआ, लेकिन एक दू जगह अपनो ना अथी गाँवके नामसँ मैच ले। तऽ ओ कहलथि तऽ हम लऽ लेलहुँ हेँ मैच। तऽ पहिल मैच हमरा देलक हेँ मिर्जापुर इलेवनसँ अपन सबके चतरिया इलेवनके। तऽ अहाँ सब बस आशीर्वाद दियौ जे जीत कऽ नाम रोशन करी चतरिया गाँवके। बुझि गेलियै अहाँ सब, काल्हिके आशीर्वाद दियौ, मैच जीत जाय, अपन सबके गाँवके चतरियाके नाम है। चलू, आब चलै छी। एहिठाम जे छै व्यवस्था है, देखियौ मरकरी सब लागल है। चलू, आब निमंत्रण भोज खाइ छी। ई जे छै अहाँके घर देखा रहल है, एहिठाम जे छै आइ अहाँके भोज है। और सब देखियौ गाँवके चचा सब, जिनका जिनका निमंत्रण जे जे खेथिन भोज, सब आबि गेलखिन हँ इम्हर। और हमहूँ सब पहुँचल छी। एगो दूगो एगो ब्राह्मण जे छै और मयंक नहि आयल अखन, ओ जिम करैया, ओ आयत कनी देरमे, तहन हमसब जे छै भोजन करै लए बैसब। हम तऽ प्लेयरे मैनेज करऽ मे लागल। हाँ, ई तऽ अपन मैच के तैयारी में लागल छथि, काल्हि मैच छै ताहि दुआरे। देखियौ, एहिठाम जे छै अहाँके गौंवारीके लेल भोजनके व्यवस्था है। गामके लोग जे छै एहिठाम आके भोजन करथिन। जवाब अहाँके बहुत बढ़िया। चाइयो के व्यवस्था। हाँ, चाइयो के व्यवस्था है। अखन अहाँके एगो ब्राह्मण नहि आयल छथि, तऽ सब चचा सबके देखियौ चाय पियै छथिन बैस कऽ। हम पीबे नहि करै छी। हाँ, अहाँ नहि पीबै छी। चाय पियै के बाद भोजन हेतै। अय्या मयंक ई आयल छलै तऽ सबसँ पहिले, लेकिन इनका कनि समयके पक्का छथि। इनके सबके चलते जे नौत देने छलखिन हेँ ओ लेट भऽ गेलखिन, ताहि दुआरे ई कनि जिम चलि गेल छलै, लेकिन आब आबि गेलथि हेँ। चलू, निमंत्रण भोज खाइ छी। चलू चलू। देखियौ खाना एतऽ बनैया आ हैया अपना इम्हरके साधु जी सेहो छथि खाना बनबै। चिन्हलियै सब गोटा? उड़ान भलवाइ छथिन हमर सबके ई। अरे इहो तऽ छथुन हैया, यौ भाईजी। हाँ, फाइनली सब गोटा देखियौ बैस गेल छी। हर्ष भाई सेहो छथिन, हमर दिवाकर राज। हर्षे छी। ई दुनू हर्षे छथि। मयंक भेल सोना। सोना, इनकर नाम सोना मयंक। पत्ता उठि गेल पहिल चीज। सुन ना, 80-90 के मतलब वहाँ पे जो नाश्ता पानी होगा और 60-70 का भाड़ा लेके चलेगा। हम सब भले किछु नहि करी, जो भी। बटेनाइ शुरू भऽ गेल कि? पूरी तरकारी मिठाई के भोज है। ब्राह्मण सब लेल अलग व्यवस्था छै आ बाहर मतलब गाँव गंवारी लए अलग छै। हाँ, जिसका बाप सब कुछ नहीं क्या दे? किया तो भी। हम दीजिए, दूगो दे दीजिए। वहाँ गया है नया नया टोपी खिलाओ तो देख सब याद है। ठीक है, मतलब साइड में है बस। पनीर के तरकारी बुझाइया नहीं है, एतबे चीज है जे हमर सबके बॉडी बनायत। की यौ, पनीरे खा के ने अखने जिम केला कऽ के आयल तऽ बैक मारले तऽ देखै छियै। हमर किछु पर्सनल कारण छलै, ओहि वजहसँ हम 7 दिन से जिम नहि जाइ कोनो छी। बात नहि, छुटि ओ जाइ छै। कारण हम ककरो नहि बता सकै छी। बैठ जाना ताश खेल तो कोई आपको ट्यूशन पढ़ा तो कर लोग क्यों कितने बिगाड़ते हैं। आप ले आइए सर। एहन भोजन बनल यऽ, किछु कहियौ। सब किछु एक नंबर बनल है। सब आइटम एक नंबर बनल है, पर बुनिया दिया नहि कहि सकै छी, कियाकि बुनिया में हाथो नहि लगेलहुँ हेँ। नहि तऽ खाउ ने बुनियो, बुनियो नीक बनलै, हम खेली है। नहि, एहि लेल कियाकि बुनिया खा खा कऽ मोन भरि गेल है। सरस्वती पूजा में उजरका करिकबा दुनू मिठाई आबि गेल है। ई कहलत रहे मिठाई नहीं है, मिठाई तऽ छै यौ, पूरी ज्यादा ही खा लेलहुँ। पहले पते नहीं रहे हमरा सब, की कहू। पूरी ज्यादा खुआ गेल है। तैयो जते खुएतै ओते खाए लेबै, नहि तऽ नहिए कहबै। हम सब खाय में कोनो कमी नहि करै छी। भऽ गेलै, भऽ गेलै। की की कहै छियै, बाजू। के पत्ता पर पड़ले छै हमर पत्ता समाप्त। करिकबा है, करिकबो खा लियौ। ओ लास्ट ले रखू। और दियौ, दियौ, दियौ। भऽ गेलै, भऽ गेलै। हमरा आब भेलै ने? देखै छथिन, देखै छथिन। सामने में कोनो काम के आदमी छथिन, खाली बहुत कम खाना खाइ छथिन। डाइट पर छथिन, जिम करै छथिन, फिट छथिन पूरा। हम सब पेट निकला छी। जिम नहि, जिम करै छथिन ताहि दुआरे डाइट पर छथिन। हम सब जिम करै छी लेकिन नहि खाइ छी। नहि, ई पेट निकला है, हम मयंक पेट निकला नहि। हम छी पेट निकला। हम एकर फिट है, हमर फिट है। एकरो फिट है। हम आ एगो हर्ष भाई दू गो छी कनि फिट, मोट सोट। मोट सोट नहि, पेट निकला। बड नीक भोज छै। और हमरा और हर्ष में शर्त लागल छलै कि के मिठाई ज्यादा खेतै। हम ही दुनू जीतलहुँ। बराबर में छी। बराबरे में है दोनों। दुनू बराबरे में छियै। आब दही चीनी अंतिम चीज उठि गेल। कमे कमे तऽ भोजन भऽ गेलै। चलू आब सबगोटा उठै छी। देखियौ भात जे छै अहाँके कते है, ई अहाँके गाँव वाला के लेल जे छै, अहाँके गौआरी के लेल भात दालि के व्यवस्था है। तैं देखियौ एते भात अहाँके जे छै बनल है। ई अहाँके गाँव वाला के लेल जे छै अहाँके खाना बनि रहल है इम्हर। आ हमरा सबके जे ब्राह्मण सब गोटा छी, हमरा सबके अहाँके अंदर में खुआयल गेल है पूरी तरकारी। भोजन जे छै भऽ गेलै यार। अन्हार देखियौ केहन अन्हार है। हमरा सबके पते नहि रहै मिठाइयो होइ छै। पूरिये कनि बेसी खा लेने तऽ बता दे मिठाइ रहतै तऽ चाँप के मिठाइये खेतियै। बड पछतावा भऽ रहल है, की कहू एखन। हाँ, कनि हमरो वही पूरी ज्यादा खा लेलहुँ। अखन देखियौ घर जा रहल छी, एकर सबके नाटक देखियौ। हैया रे, घर चल रे। देखै छियै पगला सबके नाटक है। भऽ गेलै, घर चल, घर चल।